आइ पूरे टीम के साथ में हम फेर मौजूद छी अपने लोगन के बीच में। अखन कनिक देर पहिने हम सब आयल छलहुँ हन अहाँके अपन दोसर चैनल मैथिली ड्रामा कंपनी के चैनल यूट्यूब चैनल पर में, लेकिन कोनो तकनीकी खराबी के कारण हम सब नहीं मतलब पूरा तरह से लाइव रहि पेलहुँ। और हमर सबके छलै हन आइ पूरा प्लानिंग छलै हन कि आइ हमसब शूटिंग रोकि कऽ बहुत दिन भऽ गेलै अहाँ सबसँ किछु हप गप करू, कियाकि अहाँ सब हमर सबके परिवारके एक अंग छी। देख लिअ अहाँके चहिता कलाकार ढोरबा, चूनालाल, ललमुनिया, लाजो, फोफी और साथमे एक नव कलाकार सेहो छथि, हुनको सब परिचय करब। सब गोटे हमसब उपस्थित छी, अहाँ सब बस जल्दी जल्दी चैनल सब बनि जाउ और सब गोटेसँ हमसब बात करबै। और सबसँ पहिले चूनालाल जी जी अपन दर्शक बंधुसँ नमस्कार, प्रणाम। हम चूनालाल अहाँ सबके गोर लागै छी। आइ देखियौ अहाँ सबके बीच हम आबि चुकल छी लाइव में, अहाँ सब जल्दी जल्दी जुड़ि जाउ। आ एगो और बात, नवरात्रि के अहाँ सबके ढेर सारा शुभकामना से दऽ रहल छी। आ नवरात्रि के टाइम छै कन, आ देखियौ हम की बान्हने छियै गला में, देखै छियै लहसुन नहीं। हमरा बड डर होइया डाइन जोगिन से, बड डर होइया। ई नमस्कार। नहि होइया कि हमरा चपेट मारि दिया कखनो। नहि, जते नहि, गोटे नहि। जुड़ै छी सब गोटे के, सब गोटे के हम सब पूरा टीम मिलकर प्रणाम करै छी, नमस्कार करै छी। नहीं जुड़ल जाओ। दीपक जी प्रणाम, सब कलाकार जी अहूँ के प्रणाम। अनिल गुप्ता जी जय हो। ढोरबा जी बाबू, ढोरबा बाबू साक्षात छै ढोरबा बाबू। नमस्कार नमस्कार, जय हो। घनश्याम जी बहुत बहुत धन्यवाद अपने के। सब कलाकार के दुर्गा पूजा के ढेर सारा शुभकामना, अहूँ के ढेर सारा शुभकामना। फोफी जी प्रणाम पाती भऽ गेलै दर्शक बंधु सब। ना, नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम फोफी अहाँ सबके गोर छुके गोर लागै छी और दशहरा के ढेर सारा शुभकामना। या खूब नीक से दशहरा मनाओ और मेला देखऽ सेहो जाओ। और मेला देखऽ जायब तऽ बच्चा बौआ बुच्ची के हमेशा साथ में रखब, कहीं छोड़ब नहीं ताकि बिछड़ ना नमस्कार जाओ। श्रोता बंधु, अपने सबके गोर छू के प्रणाम कर रहल छी ढोरायपुर के ढोरबा। अरे वाह। हमर वीडियो नीक नीक अपने के बीच जे पेश भ रहल हन, अपने सब देखल करू आ लार प्यार दुलार देल करियो ताकि नीक नीक वीडियो हम बना के अपने के बीच पेश करब सही। और अपने देखल करब। हमर चैनल के सब्सक्राइब करू, शेयर करू आ कमेंट में जे त्रुटि होते ओहो बात लिखल करबै ताकि हम सब ओकरा देख के आ सुधार करबाक कोशिश करबै। ललमुनिया जी नमस्कार, गोर छू के गोर लागै छी और दुर्गा पूजा के ढेर शुभकामना। और अहाँ सबके इएह कहै छी जे दुर्गा पूजा के हम सब बहुत सब रंग के वीडियो बनायब, अनेक रंग के वीडियो बनायब। अहाँ सब हर चैनल पर बनल रहब और वीडियो सब देखैत रहबै। एकटा बात और अहाँ सबके हाथ जोड़ कऽ विनती करै छी जे मेला तऽ जायब जरूर और माता रानी के तऽ दर्शन करबै, लेकिन अपना बाल बच्चा पर एकदम निगरानी रखबै, ध्यान रखबै। ई नहि होय जे झुनझुना केना लगबै, ओने जे छै से बस कतहु जे छै से नाचवला अयलै, कतहु लिगेरावला बजलै तऽ ओने ध्यान देबै आ बच्चा अहाँके हरा जायत। आ एखन अहाँ जानै छियै किडनी चोरके बड्ड हल्ला छै, एहन नहि होय जे घरसँ अहाँ सब हँसैत खुसैत निकलबै आ दुर्गा पूजा सब कानैत हेबै। सही से बात एना कहलखिन नहि हन। करबै। अखन किडनी चोर के हर जगह अफवाह उड़ि बहुत रहल छै, ज्यादा, हाँ। अपने सब जरूर सचेत रहब और बाल बच्चा पर ध्यान रहब। लाजो जी सेहो छथि हमरा सबके साथ में। नमस्कार दर्शक बंधु, हम गोर छुके गोर लागै छी। हम लाजो। अभी तऽ देखले देख रहल छी कि नवरात्रि के समय चलि रहल छै, तऽ अपन बाल बच्चा पर ध्यान रखू आ नवरात्रि नीक से मनाबू, इएह हमरा सबके अहाँ सबसे। और एक नव कलाकार हमरा सबके बीच में सेहो छै, चुल्हाई जी। यौ चुल्हाई जी चुल्हाई नव बाबू। कला यौ चुल्हाई बाबू मिलियौ। नमस्कार दर्शक बंधु, गोर छुके गोर लागै छी। आहा। हम चुल्हाई, अहाँ सबके दुर्गा पूजा के ढेर सारा कुछ शुभकामना। नया कलाकार छथिन, बस अपन जे हिनका पास कलाकारी छन उ चैनल में देखाबै छथिन और अहाँ सब हिनको भी आगा बढ़ाउ। और किछु गोटे सब जे जुड़ल छथिन हुनकर नाम अनिल जी, बहुत बहुत धन्यवाद। अहाँके कमेंट अबैत रहैया, हम सब हमेशा पढ़ैत रहै छी जे हर वीडियो में अहाँ करैत रहै छी, बहुत बहुत धन्यवाद। और छलन हन सुमित कुमार झा। सुमित जी अहूँके सबसँ पहिले बहुत बहुत धन्यवाद, चैनल से जुड़लहुँ हन कॉपी म्यूजिक यौ, अहूँके बहुत बहुत धन्यवाद। की लिखलियै हन यौ भाई? यौ भाईजी बिजली कटि गेल बुझियौ। हाय, हाय, अखन से अहाँ सबके भऽ गेल। हाय। बिजली कटि गेल तऽ इन्वर्टर पर दऽ दियौ, नहि तऽ टॉर्च जला लिअ आइ। एना तऽ बिजली कटतै दुर्गा पूजा में तऽ सबटा जिलेबिये ठंडा अनिल हो जी जेतै। मेरा कमेंट पढ़ू। अनिल जी अहीं के कमेंट, आनंद मुखिया जी सेहो केलखिन, घनश्याम जी सेहो छथिन, चुनालाल कमाल के कला। सब गोटे जल्दी जल्दी जुड़ू और सब गोटे के जरूर पढ़ल जेतै कमेंट हाँ। और हर आदमी के जे छै सवाल के जवाब देल जेतै। आ एगो बात सर जी, ई जे अखन वीडियो बना रहल छी अपना सब जी, एहि आरके बारेमे पुछियौ ने हिनका हँ सबके केहन हमर लागै सबके छै जे अखन नया नया जे हमसब वीडियो बना कऽ जे नव नव वीडियो अखन हमर सबके जे एहि चैनल पर जाइए से ओ सब वीडियो केहन लगैया अपने के ओहिके बारे में भी लिखू कमेंट में। हँ जरूर। देखियौ अहाँ सब बतेबै सही तभिए ने हम सब एकदम। कुंदन ठाकुर जी जी बहुत बहुत धन्यवाद अपने के। अरविंद माँ जी चुनाला जी मस्त लग रहे हैं जी। सामने ही बैसल छै, हाँ, देखै देख लेथिन। अच्छा देख लियौ, हिनका ततेक डर होइ छै कि एकदम ई बान्हि लेलखिन हन। हींग आ लहसुन। हींग आ लहसुन मोटका मोटका बान्हि है, लेलखिन हन। अच्छे लागल। आलू बान्हब लहसुन नहि छोड़ा हम। आलू के लहसुन छोड़ा के बांधे गुड़छे गुड़छे बांध लेलखिन हन। एहि दुआरे जे अटैक नजर नहि नहि होई, लगतै। अटैक नहि होई। नजर नहि लगत। यौ भाईजी बिजली भुक भुक करै छै, बुझियौ बिजली भुक भुक करै छै तऽ ओकरा वोल्टेज के बढ़ा दियौ। बॉल उड़े वाला है। एडवांस हेलो जी, ये ललमुनि ललमुनिया जी कमाल कर रही हैं जी। ललमुनिया जी तऽ देखै छियै अखन अखन ओ सतमी के डाइन हमसब बना रहल छलियै हन, और काल्हि हमर सबके जे वीडियो अपलोड हेतै ओहो में डाइन वाला छै, बहुत खतरनाक डाइन बनल यऽ। देखै छियै डाइन जोगिन के ऊपर में वीडियो बनले हन कि लहसुन प्याज केना लोक लहसुन अथी मिरचाइ सब टंगै छै, हींग सब। दशहरा आबिते डाइन जोगिन के प्रकोप केना शुरू भऽ जाइ छै। गाँव घर के जे छोट छोट कहावत छै, छोट छोट चीज सब छै, ओहिके चीज के हमसब फॉलो केलहुँ। देखियौ साजन अपना कुमार ढोरबा समाज में जी जे है से घटना घटते गाना इएह हो जाए ढोरबा जी, गाना हो जाए, वाह। बुझियौ हाँ हाँ हिनकर दियौ, फरमाइश एलै हन कि ढोरबा जी गाना हो जाए। I love you Phophi ji, Abhishek ji, बुझियौ कि यौ Chunalal, Shivam Panjiyar ji advance ग्राम golden play button, Pankaj Das ji super video, Lalmuniya ji सभी की अच्छी भूमिका निभाती हैं। एक दरवाजे से बढ़िया गाना गाए, एक दरवाजे से बढ़िया गाना गाया जाए जी। ढोरबा जी दियो एकदम करकरा के दियो एगो। अपने श्रोता बंधु के दुर्गा पूजा के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। वाह। नीक जकाँ दशहरा मनायल करू वाह। और दुर्गा मैया के नाम लेल करू। अच्छा। नीक जकाँ जे है मेला देखल करू। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय। चलियो। अरे लाले लाले अरे होली के माला बनेबै, गर्दन लगा लियौ माँ। लाले लाले अड़हुल के माला बनेबै, गर्दन लगा लियौ माँ। गर्दन लगा लियौ, गर्दन लगा लियौ, गर्दन लगा लियो, गर्दन लगा लियो, गर्दन लगा लियौ, गर्दन लगा लियौ, लाले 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 अड़हुल के माला बनेलौं, गर्दन लगा लियौ माँ। लाले लाले अड़हुल के माला बनेलौं, गर्दन लगा लियौ माँ। धिया पुता छोट छी, हम सब छी धिया पुता यहाँ महामाया, हम सब छी धिया पुता यहाँ महामाया। अहाँ नहि करबै तऽ के करतै दाया, अहाँ नहि करबै तऽ के करतै दाया। हम सब छी धिया पुता यहाँ महामाया, हम सब छी धिया पुता यहाँ महामाया। हम नहि करबै तऽ के करतै दाया। अहाँ नहि करबै तऽ के करतै दाया। लाले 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 अड़हुल के माला बनेलौं, गर्दन लगा लियौ माँ। लाले लाले अड़हुल के माला बनेलौं, गर्दन लगा लियौ माँ। प्रेम से बाजू दुर्गा मैया की। टूटल फूटल जेना जे भेलै अहाँ सबके फरमाइश पूरा करऽ दुआरे हम सब जे गाबऽ लगलियै, और जोगाड़ से जे छै से तबला पीटऽ लगलियै, ढोलक एतऽ से पीट रहल छी। तऽ दर्शक बंधु बस एनाहिते बनल रहो। कॉपी म्यूजिक फोफी जी कहाँ है और थोड़ा खड़ा होइए, बुझियौ आब कतऽ ठाढ़ हेथिन, ठाढ़ हेथिन तऽ मोबाइल से कटि जेथिन मुँह कान। हाइट देखे ला चाहे छै की देखियौ हिनकर? सामने में तऽ छथिन ना तब नहीं देखा ये फोफी जी के ना, और आगे वही नहीं तनि देखा। भऽ जे मन के मुना आगे में छी, खड़ा खड़ा भऽ जाइए ने। खड़ा हो, खड़ा हो हम छोट छी कि हम जे ठाढ़ खड़ा हो नहि, जाओ ना, नहि, बेचारा के खड़ा मन ठंडा कऽ हो। दियौ। देखियौ चाचा चाचा मुड़ी काट ले, मुड़ी काट ले, मुड़ी काट ले, मुड़िए कटवा देलियै अहाँ सब। ओरिया के बैठ। कॉपी म्यूजिक बिग फैन। तऽ दर्शक बंधु अखन दशहरा दुर्गा पूजा के समय अइ, आओर हमर सबके इएह सोच अइ कि अखन हमसब ज्यादासँ ज्यादा वीडियो हमसब अखन दशहरा नवरात्राके बनाबी आओर अपने लोगनके बीचमे दी आओर अपने लोग ओहि वीडियोके जे छै से आगेसँ आगे बढ़ाउ, कियाकि बहुत ही मेहनत कऽ कऽ हमसब वीडियो बनबै छी। अपने सब देखते छी कि ए एम फिल्म प्रोडक्शन पर मे रोज बढ़िया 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 हमसब वीडियो बहुत मेहनत कऽ कऽ अखन नानी गाँव में भोज, सासुर में भोज, ई सब भोज वाला वीडियो सब तऽ देखबे केलियै हन अपने सब जे केहन केहन अखन हमसब बना रहल छी। हमसब चाहै छी कि जे भी छोट छोट चीज छै गाम घर के, ओहि चीज सारा चीज के हमसब जे छै से आगे आनि कऽ ओहि पर मे वीडियो बनाबी। ललमुनिया जी हमेशा मेकअप में रहती हैं, की करबै बिना मेकअप में रहथिन तऽ केना फेर जे छै से ई लगथुन अथी लियौ डाइन केना बुझेथुन। हमरो ओतऽ लाइट चलि गेलै। अहाँ ई तते ने अहाँ हा हे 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 तते ने कहलियै जे हम लाइट जाइ छै, लाइट जाइ छै कि हमरो ओतऽ लाइट चलि गेलै। बुझियौ जराबियौ इन्वर्टर के लाइट, तेजी करू। इन्वर्टर के बल्ब बारि दियौ यौ। किंग जल्दी ललमुनिया बारियो जी नहि हमेशा यौ। मेकअप करती आबि गेलै आबि आबि गेलै गेल। आबि गेल आबि गेल। ललमुनिया जी हमेशा मेकअप कर रहे हैं। भैया जी कहाँ? सुपर नवरात्रि हार्दिक हार्दिक शुभकामना मनु कुमार। अहाँ सबके अभिषेक जी हाय, दीपक दीवाना जी जी नमस्कार। अहाँ सब एनाहिते चैनल से जल्दी जल्दी जुड़ू और जल्दी जल्दी सब कलाकार के आशीर्वाद दियौ और अहाँ सबके मन में जे भी बात अइ अहाँ सब पूछि सकै छी, कियाकि हमेशा अहाँ सबके ई रहैए फरमाइश जे लाइव नहि अबै छी, लाइव नहि अबै छी, ताहि दुआरे खास कऽ कऽ हमसब एलहुँ हन आइ लाइव कि आइ जतेक मतलब बात हेतै अहाँ सबसँ हेतै और जे भी मनके अहाँ सबके बात छै पूछू और हमसब जवाब दै लए छी। भाईजी प्रेम प्रतिज्ञा के बाद दोसर कोनो फिल्म देखियौ, फिल्म के लेल अखन एहि दुआरे हमसब ज्यादा ई नहि कऽ रहल छी कियाकि सिनेमा हॉल के जे अखन स्थिति देखै छी, अखन बड़ा बड़ा मल्टीप्लेक्स सब खुलि गेलै, बड़ा बड़ा मतलब अखन ज्यादातर देखलहुँ हेँ वेब सीरीज बनै छै, कथी बनै छै, तऽ प्लेटफॉर्म चेंज भऽ गेलै आब। तऽ प्लेटफॉर्म चेंज भेलाके बादमे जाकऽ अगर ओहि तरहक चीज बनबै छियै तऽ ओतेक टिकट ओतेक पैसा जाकऽ एक गाम घरके आदमी आब तऽ देखै छियै मोबाइलेमे जे छै से टी वी भऽ गेलै। आब तऽ लोक टी वी वाला आओर सिनेमा हॉल वाला सब शौक मोबाइलेमे पूरा करै छै, तब की लोक सिनेमा हॉलमे जेतै? ताहि दुआरे हमसब चाहै छी कि इएह तरहके फिल्म अहाँ सबके बना बना कऽ देखाबैत रही आओर अहाँ सबके अगर फरमाइश रहलै तऽ ओ दिन दूर नहि कि ओहो फिल्म बनायल जेतै। जरूर, बहुत जरूर। जल्दसँ जल्द हमसब बनेबै। बस इएह छै कि नीक प्लेटफॉर्म, नीक कोनो एहन सेंटर मिले जतऽसँ रिलीजिंग होय आओर आगेसँ आगे जाय, इएहके बस इंतजार छै। खाली अहाँ सब आशीर्वाद देने रहियै। आशीर्वाद दियौ। मिथिलेश राय स्मार्ट लागै छी लाजो जी। अरे बुझि वाह। लियौ किया लाइन मारि रहल छी हाय यौ। हाय यौ केहन बात बाजि रहल छी यौ। सोझा में एहन बात भैया नहि। जी कहाँ? भैया जी खाना खेलियै? कहाँ खाना खेलियै हन यौ? अखन जे छै से अखन हम सब खाना के इंतजार में ही पहिल छियै। आदमी बेचारा जे एहन बात पूछलक। हाँ हाँ चूना लाल जी एक गाना सुनाउ अहाँ। चूना लाल जी कोनो दऽ दियौ कोनो गाना जे छै। यौ सर जी हाँ आइ जे वीडियो बनेने छलियै हम्म हम्म आ हम बहू के लऽ जाइ छै नहिरा। अच्छा हाँ बुझलियै? अहो एहिमे जे की कहने छलै से पता है? ई कनिया के नहिरा लऽ जाइ छथिन कथी मेल यानी मेला देखबै लए। कनिया के नहिरा ई जाइ छथिन यानी अपन सासुर जाइ सासुर छथिन जाइ यानी कि दुर्गा पूजा मेला घूमऽ लेल। ओ डायरेक्टे अपन सासुर केना कहि दियै? ओ घूमऽ चलू सुनाउ। कहि दियै? हाँ। गोरे गोरे पैरवा में रंगवा लगे बऊ नहिरा घूमे बऊ के। गोरे गोरे पैरवा में रंगवा लगे बऊ नहिरा घूमे बऊ के। नहिरा घूमे बऊ तोरा नहिरा घूमे बऊ नहिरा घूमे बऊ तोरा नहिरा घूमे बऊ। गोरे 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 पैरवा में रंगवा लगे बऊ नहिरा घूमे बऊ के। गोरे गोरे पैरवा में रंगवा लगे बऊ नहिरा घूमे बऊ के। गोरे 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 पैरवा में रंगवा लगे बऊ नहिरा घूमे बऊ के। गोरे गोरे परवा में रंगवा लगे बऊ नहिरा घूमे बऊ के। ई अपन कनिया के इम्हर नहिरा लऽ जेता तऽ मतलब कनिया के नैहर जेता तऽ ई गबै छथिन आ तेनाहिते इहो गबै छथिन इम्हर अपन कनिया के नहिरा लऽ जेथिन। चलू ए, चुनाव हमरा अहाँ की छूट गबै जाय छियै? सरकार। हाँ, एगो और। की गबै छलियै? अहाँ की गबै छलियै कहियौ तऽ? अहाँ जे जाइ छलियै कनिया के कनी गइयो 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 कनी। गाइयो गइयो, हमरा के जाइ छलै। चुनबा भैया छा हो। गाओ गाओ, उठ कऽ गाओ, उठ कऽ गाओ, गाओ कनी। के पूरा मिल के। ए मुड़ी कट जा। गाओ। यो नीक से गेबै। अच्छा, नीक से गै। गाओ। कनिया बगल में। चाट चाट आ चाउमिन खुआइबो, लचबो मेला मेला घुमैला, लचबो तोरा मेला घुमैला। ओ हो हो हो। चाट चाट आ चाउमिन खुआइबो, लचबो तोरा मेला घुमैला, लचबो तोरा मेला घुमैला। झूला टावर के झूला झूलैबो, लजेबो तोरा मेला घुमैला, लजेबो तोरा मेला घुमैला। हो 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 हो, झूलबा टावर वाला झूलबा झूलैबो, लजेबो तोरा मेला घुमैला, हो। लजेबो तोरा मेला घुमैला। नाक नाक के नथिया किन देबो, लजेबो तोरा मेला घुमैला, लजेबो तोरा मेला घुमैला, लजेबो तोरा मेला घुमैला। देखलियै, ई सब छोट छोट गाना सब कंपोज क क क जे कॉमेडी बनै छै, ओहि कॉमेडी के बीच बीच में देल जाइ छै कि किछ किछ इंटरटेनमेंट भऽ जाय। बच्चे के चाट छोला खुएल के हवाक से गिर गेलै बेचारा। यो समर के। मिथिलेश राय जी, हम सब पूरे फैमिली अहाँ के वीडियो देखै छी। बहुत बहुत धन्यवाद मिथिलेश जी जे अपने चैनल से बनलहुँ। नमस्कार। और अहाँ के पूरा परिवार के सबके हमर पूरा टीम के तरफ से सबसे पहले प्रणाम करै प्रणाम करै छी छी। और नवरात्रि के, दुर्गा पूजा के ढेर सारा शुभकामना दै शुभकामना छी। से दऽ रहल छी। जते गोटे चैनल से जुड़ि रहल छी, सब आदमी के सबसे पहले प्रणाम, फिर नमस्कार और सब गोटे के दुर्गा पूजा के हार्दिक हार्दिक शुभकामना। शुभकामना। हाँ। एनाहिते जुड़ू जल्दी जल्दी। चुन्नलाल जी बोलिए मेरे नाम, इनका नाम बोलिए। अच्छा, नाम अहाँ अपन लिखू फेर। लिखू, बस। लिखू, फेर से लिख दियौ। पपी जी, विवाह करबै बिहार में, बुझियो? ना ना ना। किया, नेपाले में करबै? हाँ, नेपाल में करबै। हाय हाय, हमरा से कहलिए ना। कहि कहि दी ना। कुमार बार छी हम अपने। फोफी जी, एक गाना सुनाओ प्लीज। बुझियो, सबके बारी आबि रहा। पहिले कल के ढोरवा जी सुनाओ, फिर चुनालाल जी सुनाओ, आब फोफी के बारी एलिए। बुझि लियौ, तैयार रहू अहूँ सब। हम माता रानी के गाना सुनाए। हाँ, माते रानी के आ गाना। अखन तो उनके अखन चलि रहल है दिन। गाओ। मैं हूँ दासी तेरी दासी रे, सुन ले बिनती मेरी दासी रे। मैं हूँ दासी तेरी दासी रे, सुन ले बिनती मेरी दासी रे। ओहो। मैया जब तक जीऊँ मैं सुहागन रहूँ। मैया जब तक जीऊँ मैं सुहागन रहूं। मुझको इतना तू वरदान दे, मुझको इतना तू वरदान दे। मैं हूँ दासी तेरी हो। दासी आहे। ओ। मैं हूँ दासी तेरी दासी रे। मैया जब तक जीऊँ मैं सुहागन रहूँ। मैया जब तक जीऊँ मैं सुहागन रहूं। मुझको इतना तू वरदान दे। जय हो। इतना तू वरदान दे। ओहो। मैं हूँ दासी तेरी दासी रे। बोल दुर्गा मैया की जय। आब एलै हन, खाली आबि रहल छै कि लाजो जी गाना सुनाइए। अरे। आब लाजो जी के बारी छै, एको गो के नहि बक्सै वाला छै। आइ नहि बकसथिन ई सब। नमस्कार दर्शक बंधु यौ। जा। हाँ, बाबा, गोर लगै छिया तोरा। अहाँ सबके ई लोग किया किया बाबा बनल छथिन, किया ई लागि रहल छथिन, तऽ ओहिके कारण की छै कि जे आइ मतलब सब शूटिंग चलि रहल छलै हन एखन और शूटिंग में जे छै से एकाएक हमर सबके प्लान बनलै कि हमरा सबके बहुत दिन भेलै और लाइव आयल जाय। ताहि दुआरे हमसब लाइव एलहुँ और अहाँ सब लिखू कि मतलब लाइव आयल जाय कि नहि आयल जाय। हमरा सबके तऽ मन होइत रहैए कि बीच बीचमे अबी, लेकिन समय कारण नहि आबि पाबै छी। तऽ सब रंग में रंगल छै, कोई बाबा, कोई जोगी, कोई मुनि, कोई डाइन बनल छै और कोई विपद के मारल है, भीख बनि के घूमि रहल छै। विपतिया बाबा। विपतिया वाला बाबा। तऽ लादो जी, अहाँके आबि रहल यऽ हैया जे छै से फोफी जी विवाह लाजे करबै लाजे नहि बिहार में मजाओ। की फोफी जी बियाह करबै की कथी लिखल छलै? मिथिला करे के किया नहि पसंद होइया? कथी नहीं लिखल नहीं नहीं नहीं, फिलहाल हम अभी कुमारे रहबै, कतौ नहीं जाए। मिथिला के लड़का पसंद नहीं है की? नहीं नहीं, एहन कोई बात नहीं, फिलहाल अभी हमरा कुमारे रह के विचार है। बुझलियै? भाई बुझियौ। तो हम नहि ने रहि सकै छी। हाँ तो अहाँ रहब तऽ हम की कहब? अहाँ नहीं रह के तऽ जब शादी कर कते लेबै दिन तऽ- रहबै कुमारे? आइ ऑफर दऽ रहल छथुन तऽ कऽ ले। हँ। यौ सरकार, जे या पड़ल छै परता खेत एकरा ले अहाँ तकबे नहि सही करै बात छै छी। जे पूछे कि शादी कर देख लियौ, हेयौ ठाढ़ भऽ कऽ देखा दियौ ई बेचारा, देख लियौ मुड़ी बाबि कऽ मुँह जे खोलने या एकरा अहाँ सब देखै नहि छियै, झूठे के उम्हर जा रहल छी। आइयो मुंह खोलने हम छी आ लड्डू ककरो और खिया रहल छी। हम लोग सीतामढ़ी से वीडियो देखते हैं, जागृति कुमारी जी। बहुत बहुत धन्यवाद। एनाहिते अपने सब देखैत रहू और वीडियो के आगा से आगा बढ़ाओ। बढ़ाओ। यस, लाइव आते रहिए। चलू, अहाँ सब बढ़िआँ कहलहुँ। हमेशा हमसब चाहब, कोशिश करब समय निकालि कऽ आयब और लाइव एनाहिते आबैत रहब। Your mom and dad is most popular and dad is के छलखिन हँ फोफी जी। एक फोफी जी का नाम बदल दीजिए। फोफी जी के नाम बदल दिए तऽ की नाम राखल जाय? अहाँ लिख कऽ भेजियौ। जब नामे कहै छै, कि लिख कऽ हमर नाम भेजियौ। पसंद नहीं है? हम आपकी वीडियो दिल्ली से देखते हैं। हम सब जे वीडियो बनबै छी बुझियौ। ओहि हिसाब से नाम हेबाक चाही। ई नहि करीना कपूर रखि देबै नाम जे मैचे नहि करतै। लाजो जी, बोलिए ना, सॉन्ग सुनाइए ना, कब से वेट कर। जागृति कुमारी, जागृति कुमारी जी। सुना आपका दिया। कहाँ है? कब से बोल रहे हैं जागृति। लाजो जी, सुनाइए ना। गायब दियो लाजो जी, चल। सुनाबै छियै। कुछ गाइए ना। कुछ गाइए ना। मैया हे सुनिया हमर विपतिया, माँ हम कोना रहबैये। मैया हे सुनियो हमारा विपतिया, माँ हम कोना रहबैये। कोना रहबैये। हे मैया। कोना रहबैये। मैया हे सुनियो हमर विपतिया, माँ हम कोना रहबैये। मैया हे सुनियो हमारा विपतिया, माँ हम कोना रहबैये। कोना रहबैये मैया, कोना रहबैये। कोना रहबैये मैया, कोना रहबैये। ओ मैया हे सुनियो हमारा विपतिया, माँ हम कोना रहबैये। मैया हे सुनियो हमारा विपतिया, माँ हम कोना रहबैये। मैया हे सुनियो हमारा विपतिया, माँ हम कोना रहबैये। मैया हे सुनियो हमारा विपतिया, माँ हम कोना रहबैये। जय माता की। जय माता दी। एक भोजपुरी सॉन्ग सुनाइए। की कहू, क्षमा मांगै छी अहाँके, भोजपुरी सॉन्ग हम तऽ चाहै छी जे अपन मिथिला मैथिलीके गीत गाउ, लेकिन अहाँ कहै छी भोजपुरी गाना, तऽ भोजपुरी गाना हमसब चाहै छी जे मिथिला मैथिलीके गाना जते कहू गायब। हाँ, अपना मैथिली के और भोजपुरी माइक गाना माइक के तऽ गाना। की कहू अहाँके, चलू भोजपुरियोमे नीक नीक गाना सब छै, बढ़िया बढ़िया छै। लेकिन अपना मिथिलांचल के जे गाना छै, मिठास हर चीज जते से भोजपुरी के नहीं ने हम सब गाबि सकै छी। ओके जी, आपका एक्टिंग बहुत मस्त करते हैं, नारायण ओम। बहुत बहुत धन्यवाद। नारायण जी। नारायण। हम्म। चलू, एनाहिते सब गोटे जल्दी जल्दी जुड़ू और जे भी अपने सबके दिल में आई, जे भी अपने सबके मन में आई, ओ बात पूछू और सब कलाकार मौजूद छथि, अहाँ सबके हर सवाल के जवाब दै लेल छथि और जे अपने सब कहबै ओ सवाल के जरूर जवाब देल जेतै। तऽ दर्शक बंधु, अहाँ सब इहो लिखू कि अखन हमर सबके जे वीडियो जाइए ओ केहन लगैया और हमसब केहन वीडियो बनाबी जे अहाँ सबके नीक लगै, ई जरूर बताउ। अहाँ सब बतेबै तभिए हमरा सबके मनोबल और आगे बढ़त। हाँ, मैथिली कमेंट में सॉन्ग अहाँ ही सब लिखू। लिखलखिन हँ, मैथिली सॉन्ग ही सुना दीजिए। मैथिली गाना तऽ सुना रहल छी तखनसँ। धूप दीप माला लेने भक्ति है ना? हाँ हाँ हाँ। गाउ। ठीक छै, ठीक छै। धूप दीप माला लेने चरण में ठार माँ जगदम्बा हे, कहाँ तू लगेला एती बेर माँ जगदम्बा हे। एनाहिते छोट छोट गीत सब होइत रहतै। हरि यादव जी हाय, चुन्नलाल जी, चुन्नलाल जी कब लाजो जी का शादी हो गया है क्या? लाजो जी का शादी हो गया है क्या? या देखै छी अपने कहथिन हमरा माथ मांग देखै छियै फटल छै पूरा और बीचे में जे छै से खून फूटल बहि छै रहल आ पूरा जे छै से वएह देखै छियै सिन्दूर भरने छथिन। की अहाँ अहाँ अपने कहियो बियाह भेल यऽ कि नहि? हाँ, हमर बियाह भऽ गेल यऽ। करबै जा बियाह आब माय गे कन्ना बात है यौ। बियाह भऽ गेल छनि हिनकर। बात ऐसे बोले, खोल कऽ कहि किया हाँ, बेचारा पीछे हमर पड़ल बियाह रहतै। भऽ गेल यऽ। हाँ जेना कते दुःख के आइयो बात ई किया दुख से अहाँ कहलियै हन अहाँ? है, नहि दीपक जी कहलियै। अहाँ किया ने एक्टिंग करै छी? हम अगर एक्टिंग करऽ लगबै तऽ गड़बड़ा जेतै। के जे छै से अथी करतै यौ सरकार करऽ दियौ। चुन्नलाल जी आपसे हम बहुत प्यार करते हैं हमें अनिल कुमार कथी लिखलियै यौ? प्यार करै छी हिनकासँ। अनिल कुमार दरभंगा से हैं हम। ओ I love you. अरे बाप रे। हम्म लाजो जी टिक्की पे वीडियो बनाते हैं। टिक्की पर बनबै छियै? हँ। हाय हमर टिक्की आया है तना ताकत ला बने यौ। आय केहन गप बाजै छी अहाँ? यौ टिकी पर स्पेशल नहि एक छै तऽ दिन कतऽ बनतै? गाना सुनाए भैया। चुनालाल जी कब से काम करते हैं, कब से काम कर रहे हैं वीडियो में? जहिया से काम करै छी तहिया से तऽ अहाँ सब देखते छी। देखते छथिन, सही बात। आ प्यार दुलार आशीर्वाद तऽ दैते छियै। की सर जी? कितने साल के आप हैं? सब जा साल हो के देखा दियौ अहाँ कते साल के छियै। हकीकत बताइए दै छी की भऽ सर? सकैया जे अहाँके लेल रिश्ता भी खोजि देथिन। देखियौ हमर उमर भेल अखन 22 साल। आ 22 साल में देख लियौ बुढ़वा बाप बनि जाइ छै। देख लियौ आब अहाँ सब आ बेटो मोबाइल में ताली बजा मोछ दाढ़ी दियौ पूरा अहाँ नहि सब। आयल, मोछ दाढ़ी पूरा नहि आयल, कतौ कतौ बतू जकाँ नहि भऽ जाइ जा। ई बात के कहियौ पम्मी निकलै छै काज मोछ के गो पम्मी। टोका टोकी कतौ कतौ। लेकिन आबि चुकल है। कंठ नहीं लेकिन फुटले ठीक। चुनालाल के गला में कथी छै? ई कथी छै गला में? यौ कथी है, चीज या कनी देखा है दियौ। अहाँ सब नजर गुजर लगा देबै, अहाँ सबके नहि बतायब। दशहरा चलि रहल छै, डाइन जोगिन से बचे खातिर बेचारा लहसुन के माला गुछ लेलकै। लहसुन लेलखिन। झब्बा बान्हि देलियै आ हींग देखै छियै पोटरी में से आ बान्हि मरचाइ आई सेहो। लव you Chunalal 22 बुझियो ई कोन I बात लव यू भेल? 22 टू। चुनालाल के गले में क्या लहसुन अहाँ लगेने छी? लहसुन अहाँ लगेने छी गला में? हाँ हाँ हाँ। लिखल लहसुन छै हींग ललमुनिया का झुमका लाजवाब है। कथी लाजवाब? झुमका लाजवाब है। किनाक वाला। बुझियो सही बात किनाक वाला यौ। होते लाजवाब सब। ओतऽ कमेंट में कर। पटना से लायल छै, पटना से। ओ है ना? से नहि कहियौ। नथे नेपाल के होई, नथे नेपाल के हिनकर। चलू जल्दी जल्दी दर्शक बंधु अहाँ सबके जे भी मन में अइ पूछू और हर सवाल के जवाब हेतै। जे फरमाइश है से कहू अहाँ अनिल सब। जी फोफी जी बहुत सुंदर हैं बुझियो आगे कनी भऽ जइयो यै। केनहरियो ने आगे आगे ये। बतै छियै हम। यो चुनालाल केने छी? हैया तऽ छथिन हाय चुनालाल। हाय देखै छियै यौ। I love you Chunalal ji 22 22 बुझियो यानी 22 के बाद 22 22 के यानी मतलब की 22 भेलै वर्ष सर? के उम्र है। ओ 22 वर्ष के उम्र हाँ, छी। से कहलखिन। हाँ हाँ I love you 22 वर्ष उम्र भेल हमर। दीपक भाई अहाँ काम दीजिए कथी रहे यौ? चुनालाल कहाँ केने छी? हैया तऽ छथिन चुनालाल। यौ मेरा यो सर जी स्प्राइट। लालू जी का नाम कथी? स्प्राइट है। स्प्राइट छै जी। हाँ। बुझियो बुझियो ई पानि छै कि स्प्राइट छै यौ? है है लेलियै यौ ई तऽ पानि छै। देखियौ देखै छियै हमरा टीम में केहन केहन आदमी सब है। लिअ, लिअ। ठंडा पानि लऽ के लए कऽ स्प्राइट ले जाइ जाउ। मंगरुआ जी हमरा सबके ठेले लग सुतले में। लिअ पी लै छियै एगो कनि स्प्राइट। ओ झिझिया वाला कनि गाना सुनायल जाय। झिझिया वाला। अखन जे छै से अथी के छै दुर्गा पूजा के समय नवरात्रि के छै और झिझिया वाला एगो गाना भेल भेल होइत- भेल जाय। तोहरे भरोसे बरहमा बांधिनिया बनलिए हो। आ तोहरे भरोसे बारह बाबा झिझिया बनलियै हो, बारह बाबा झिझिया बनलियै हो, बारह बाबा झिझिया पर होइयो ना सहाय। आ बधवा बालक तोहर कुछियो ना जानै छहो, बारह बाबा झिझिया पर होइयो ना सहाय। बालक तोहर किछियो ना जानै छाहो। चल चल के दुनिया कदम पर तोरा बेटा के एगो बदम पर, चल चल के दुनिया कदम पर तोरा बेटा के एगो बदम पर, माछ मारे के लगे दुनिया बाबा के पोखरिया मार लेला पोठिया मछरिया के, माछ मारा के लगे डहिया बाबा के पोखरिया मार लेला पोठिया मछरिया के। तोरा बेटा के खेबो बदम पर, तोरा बेटा के खेबो बदम पर, भरोसे बरहम बाबा झिझिया बनेलियै हो, बरहम बाबा झिझिया बनेलियै हो, बरहम बाबा झिझिया पर होइयो आशा तोहर किछियो न जानै छाहो, बरहम बाबा झिझिया पर होइयो आशा तोहर किछियो न जानै छाहो। जय माता दी। बोल दुर्गा मैया की जय। बोल सच्चे दरबार की जय। हे। ललिया का शादी हो गया है समस्तीपुर में, बुझियो। अरे केहन बात, आइयो, हाँ, भोज खाना के। भोज खा के लिए हो आय आ दीपक खेबो सर, केलू तो मने मने राख तू। लाजो जी आप लजा रहे हैं। बबलू कुमार के छी? लजाइ छियै ये? आहा कन्हाई जी, अहाँके कमेंट कमेंट बहुत पढ़ैत रहै छी। अहाँ कहलहुँ जे हमरा शिकायत अइ कि हमरा कमेंट नहि पढ़ैत रहै छी, और अहाँ हर वीडियो देखै छी, हमरा ई पता यऽ, हर वीडियो में अहाँ कमेंट करै छी। दीपक दीवाना सर जी, आपको और आपकी पूरी टीम को प्रणाम करते हैं और मैं आपके चैनल का बहुत बड़ा फैन हूँ। मैं आपका वीडियो लग बेंगलोर से देखता हूँ जी। हमरा पता है कि अहाँ हर वीडियो के देखै छी, सबके लाइक करै छी और कमेंटो करै छी। सबसँ पहिले कन्हाई जी अहाँके हम प्रणाम करै छी, प्रणाम नमस्कार करै करै छी छी। सब ग्रामीण के। ओनाहिते प्यार दुलार बनाबैत देने रहू। और सबसँ और दोसर बात जे अखन नवरात्रि के ढेर सारा अहाँके शुभकामना। तेसर बात जे कखनो मन में ई नहि करब कि हमरा कमेंट के जवाब नहि दै छै या ई, हम हर कमेंट के पढ़ै छी। समय के किछु कमी के वजह से अहाँ सब नहि भरि दिन शूटिंग में रहि जाइ छियै और समय नहि मिल पबै छै कि रिप्लाई करू या किछु, ताहि लऽ कऽ। और नहि अगर भरि दिन काज करबै तऽ फेर नीक नीक वीडियो एहि सब चैनल पर केना एतै? नानी गाँव के भोज वाला देखलियै? सासुर के भोज वाला देखलियै? बिहार का नंबर 1 डी जी लालो ला कथी छलै लिखल, बहुत तते स्पीड में भागल लगलै यौ। धाय धाय नौकरी कर लिख रहल। ढोरबा गुलाब के भैया फूल के ढोरबा भैया के बियाह भऽ गेल? जा, तीन गो धिया पुता के बाबू छियै हम। दाढ़ी मोछ पाकल जाय दिन पर दिन। से नहि देखै छियै हमर मोछक स्थिति कते घनगर भऽ गेलै हँ से। ढोरबा भैया के बियाह भऽ गेल? कथी लिख, ढोरबा भैया के बियाह भऽ गेल? हँ, ई तऽ भऽ गेल। बहुत सुन्दर चुना लाल जी। ये एहि पूरा टीम में से कुमार हम ही छी अखन। बुझियौ। आपके और आपके पूरे टीम को प्रणाम मंगरुआ जी। बचले अहूँ के से। एनाहिते जे छै से गौतम जी, दीपक भाई काम करे दीपक जी, अहूँ के बहुत बहुत प्रणाम नमस्कार। एनाहिते चैनल से अहाँ बनल रहू। जते गोटे जुड़ल छी चैनल से सब गोटे के हमसब प्रणाम करै छी। सब कलाकार मौजूद अइ, अपने सब कलाकार सबसँ हपकप कऽ सकै छी, बात कऽ सकै छी। सब आदमी के और गुड जे मॉर्निंग, गुड नाइट। हँ। जा जा जा, कोन बात? अभी गुड इवनिंग कहि दियौ। सुमित कुमार झा, लाजो जी कनि सामने आबू ने, अबियो कनि सामने अबियो ने लाजो सामने जी। आइयो ने। हरे चेहरा देखाई ना। हरे से देखैयो ने जे लोक अहाँ सँ जे छै से लोक सब व्याकुल छथुन। हाँ। अहाँ अपन मोन के बात किछु किछु कहि दियौ। हम मन के बात की कहिए? पूछबै मतलब हमर ई से तब ने ई बात कहबै। मतलब जे अहाँके बियाह भऽ गेल? हाँ, हमर बियाह तऽ भऽ गेल। नहि नहि, जा फेर गड़बड़ा गेल। बात में लेकिन नहीं लगाई। जा जा, गड़बड़ा गेल। कहलहुँ अहाँके धिया पुता ये है? नहीं यौ सर, से अभी नहीं है, धिया पुता नहीं है। नहि है? बियाह भऽ गेल? हाँ, बियाह तऽ भऽ गेल। ओ लालू जी के, लालू जी के। अयौ, अच्छा अच्छा, हिनका से पूछै छी। अयौ, अहाँके बियाह भऽ गेल? हाँ। बुझियौ, बियाह भऽ गेलै। शॉर्टकट में। आ हमरा हाँ। हमरा आइयो पुछियौ। अहाँके बियाह भऽ गेल? ना नहीं नहीं नहीं, हम आप पूछ अब हमरा पूछत सर दिया एना। ए ललमुनिया जी अहाँ के धिया पुता ये है हाँ धिया क्या गो? क्या गो? सात आठ गो आठ गो यानी ललमुनिया जी के आठ गो धिया पुता छै आइ वायरल भऽ गेल बात वायरल। अहाँ के धिया पुता क्या गो ये आँय? आठ गो आठ गो आठ गो बियाह भऽ गेल हाँ बियाह भऽ गेल। यो यो क्या बात पूछ रे जब आठ गो धिया पुता है तब बियाह भेलै तभिए ने भेलै देखलियै इएह तऽ बात छै इएह कॉमेडी हमर सबके काल्हि रिलीज होय वाला हे। ये अहाँ सब जरूर वीडियो देखब जनगणना पदाधिकारी जनगणना पदाधिकारी पूछे छै पहिले कै गो बच्चा ये तऽ आठ गो आ बियाह भऽ गेल तऽ ओ धैले थप्पड़ लगल हे आपको 400 वीडियो देख लिया है मैंने वाह अहाँ तऽ सबसँ पहिले मिलू यौ सरकार आयो अहाँ तऽ सेंचुरी पूरा ई लेलियै टाइटन वाला घड़ी बुझाय खरीद कऽ रखऽ पड़त एगो अहाँ लए अहाँ सेंचुरी पूरा देलियै की नाम छलै रौनक राय बहुत बहुत धन्यवाद रौनक जी बस एनाहिते प्यार दुलार आशीर्वाद दियौ आगे बढ़ाओ I love you Raunak ji I love you 400 video पूरा देलियै एकदम जे छै से एनाहिते बनियौ चुनालाल का विवाह किया है रामबली मेहता विवाह भऽ गेल रहितै तऽ ई बेचारा घर पर नहि रहितै किया तऽ रहितै मुँह ताकैत अहाँ सबके कपार चिल्ला कते कऽ मुँह कपार ताकैत। चिल्ला कऽ मुँह तकैया कतेक बेर हाथ जोड़ैया कि यौ बियाह कराउ बियाह कराउ अहाँ सब तकबे नहि करै छियै कुमारे छै एगो ए नीक लड़की देखियौ अतऽ तऽ हँसो लै छी आ वीडियो सब बंद भऽ जाय तऽ कोना मे जाके कानै हँ, रहै छी कोना मे जाकऽ की कोने कहै छी देखियौ उकैर के अहाँ रहि जाइ सब छी छियै एगो कलाकारे रिश्ता सबके देखियौ मुंह हिनकर। देख के बेचारा जियै है बुझलियै सुमित जी बहुत बहुत धन्यवाद चैनल से नहिते बनल रहू आ वीडियो सबके देख के कनि आगा बढ़ा देल करियो अहाँ सब कियाकि मिथिला मैथिली के छै और अहाँ सब अगर आगा नहि बढ़ेबै अहाँ सब एकरा नहि अगर प्रचार प्रसार में हमरा सबके भाषा कोना आगे जेतै हमरा सबके गार्जियन तुल्य छी अहाँ सब और एनाहिते वीडियो के कनि आगा बढ़ा देल करबै तऽ और बढ़िया हेतै आगा से आगा जेतै और अपन भाषा जेना भोजपुरी भाषा आगा अइ तेनाहिते अपनो भाषा जेतै तऽ कनि शेयर तेयर कऽ देल करियौ जी हूँ आ सुनै छियै मिथिलाञ्चल के ओ अथी बनै कमा वाला कर है। खाओ वाला वीडियो टमाटर वाला वीडियो बनाए फोफी जी से दीपक भैया जी जरूर जरूर काल्हि जे छै से टमा के खाए वाला वीडियो बनि टमाटर जेतै। खाओ। टमा के खाओ टमाटर हम नहीं खायब ये टमाटर हम नहीं टमा के खाओ नहीं नहीं नहीं, हम से के कमाई खायब जरूर बनायल जेतै ओकरा डरवा जी गाना सुना हैं दीपक भैया यौ गाना सुना दियौ ने एगो सुनाइयो ने यौ केहन में सुना दिए कनि झमकौआ आब गा दियौ ये श्यामा आहा अजब शहर आहा। दरभंगा तही में आहा विराजै छी श्यामा अजब शहर दरभंगा तही में आहा विराजै छी तही में आहा विराजै छी हे श्यामा आहा विराजै छी श्यामा अजब शहर दरभंगा तही में आहा विराजै छी श्यामा अजब शहर दरभंगा तही में आहा विराजै छी श्यामा मैया की जय हो लड़के चूना लाल के लेल लड़की हमरा गांव में अछि कोन यौ गाँव के यौ? छियै यौ यौ केने से बाजलू यौ ये धीरज राखू धीरज राखू धीरज राखू अभी देखै छी हम आँखि नहि लटपटा सकै छी अखन हाँ हाँ बाजू देख कऽ बतबै छी के छला हन के छलखिन यौ हिनकर नाम नहि लिखल छै चूना लाल के लड़की हम अपना गांव में खोजि देलियै यौ खोजि तऽ गाँव देलियै के नाम मैं बोलियौ के ने देखो खोजाइयो गए लड़की यहाँ के ओए, लड़की खोजा गेलै हन जल्दी से जे छै से फोटो ओकरा भेजू मंगवाओ जी, जी। मंगवाओ। आ तुरंत हिनका जे छै से अथी करवा चैनल दियौ पर नंबर छै हैया, देख कऽ हाँ। एड्रेस पता भेजू देख लियौ एकर हाइट कद काठी देख लियौ आ ओने तो तऽ वीडियो में देखते छी जा हाँ वीडियो जा, जा। अखन नहि देखेबै देखा तड़फड़ा सुनी के जे उठैया देखा सुनी हेतै तब ने देखेबै यौ कोट पेंट पहिर के हाँ हाँ ठीके कहै छी मेरा बेटा ईशान देव आप लोगों का पूरे वीडियो देखता है फैन है बहुत बड़ा वाह बहुत बहुत धन्यवाद बहुत बहुत धन्यवाद एनाहिते जे छै से वीडियो ओ देखैत रहैत और हमरा सबके आगे बढ़ाबैत और ललमुनिया जी हमारे सबसे पसंदीदा कलाकार हैं। ओ वाह, क्या बात है। रे ई अहाँके लाइट ज्यादा पड़ि गेलै अहाँके चेहरा पर, की बुझाय लाइट घुमा दियौ इम्हर। ओना घुमा दियौ यौ बहुत। खाली ललमुनिया जी के सब आइ पसंद करै छै। ए हे हे, ओहो उम्हर। ठीक छै। दुल्हा के सरकारी नौकरी चाही, दुल्हा के सरकारी नौकरी चाही। गिर जाएगा। ई कथी भेलै यौ? वीडियो नहि बनेलियै अपना सब। गरीब के कफन वाला वीडियो कथी छलै हन? गरीब के कफन। गरीब का कफन वाला वीडियो में रोना आ गया, गरीब का कफन वाला वीडियो में रोना आ गया, रौनक राय। ओ गरीब के कफन, ओ हँ हँ, बनेने छी। अच्छा, ततेक ने वीडियो बनै छै कि नहि कि धीरे धीरे जा रहल यौ छै। सरकार की बताओ, आइ बनेबै काल्हि खुना बिसरि जेबै हमसब कोन वीडियो बनेबै। ओ याद आयत कखन? तऽ जखन हमसब देखब खोलि के तखन। ओ मेरे बगल वाली के शादी हो गया है कि नहीं? अहीं कहियो कि जे विवाह अहाँके भऽ गेल ये? नहि लिखल यौ, कि अभी नहि भेल छै। ओ। किया करे के विचार ये किया? धिया पुता ये? मम्मी, जब शादी नहीं होता धिया पुता के ओ जा गड़बड़ा गेलै। लेकिन मांग जे केकरा नाम के फूटल छल? कन्है जी, 2019 से ही हम जे छै से वीडियो। दीपक तिवारी जी, सर जी मैं आपका चैनल को 2019 से लगातार देखते आ रहा हूँ। कन्है जी, की कहू अहाँके जे अहाँ जरूर एक बेर हमरा सबसँ मिलू, आओर हमसब एतेक खुशी छी जे मतलब 2019 सँ हमरा सबके सँ अहाँ बनल छी आओर हर वीडियोके देखै छी। वाह। आ वएह समय से हमसब चैनल पर आ रहल छी। आ हमसब लगातार आबिए रहल छी। वएह समय से, हाँ, सही समय से अपना अपने देख रहल छी। अहाँ सब गोटे लाइव अबै छी तऽ बड़ नीक लागैया। बहुत बहुत धन्यवाद। एनाहिते हमरो जे सबके छै नीक लागैत रहैया अहाँ अहाँ से सबसँ बातचीत करे में। बातचीत करैमे अहाँ सबके, अहाँ सब एक परिवारके सदस्यके तरह छी, तऽ एनाहिते अहूँ सब जे छै से दिवाली वाला वीडियो अच्छा लगा, दिवाली वाला चुनालाल बुझियौ बीच बीच में लाइट घुप से ही चलि जाए। देखै छियै भूख भाग भूख भाग करैत रहै छै। लाइट के चीज तऽ बुझियौ साफे खत्म है। चुनालाल के गांव वाले भोज वाला वीडियो काफी अच्छा लगा। चुनालाल के गांव में भोज, ओ जी ओ भाई अपना काम रिक्वेस्ट है, दीपक भाई अपना काम दीजिए रिक्वेस्ट। नहीं बात समझ लूँ अहाँ के, दीपक भाई अपना काम दीजिएगा रिक्वेस्ट है। एक बार और फरछिया के लिखू। नहीं समझ लूँ हम सब क्या है। जैसे चूनालाल और ढोरबा के घर पर गए वैसे ललमुनिया जी के भी घर जाके ब्लॉग बनाइए। बहुत जल्दी अहाँ के फरमाइश पूरा है। जते कलाकार छै सबके घर के हम ब्लॉग बनायब और बढ़िया बढ़िया ब्लॉगिंग बना के अहाँ सबके बीच देब। एनाहिते अहाँ सबके जे फरमाइश हेतै हमेशा हम सब देखायब, छोटा छोटा बारीकी से चीज कलाकार के सारा चीज देखायब अपने के, और अहाँ सब जरूर देखब, कियाकि अहाँ सबके जब हिनकर फैन छियै तखने तऽ हिनकर वीडियो अहाँ देखै छियै, और जिनका अहाँ फॉलो करै छियै तऽ हुनकर हरेक चीज जानऽके इच्छा हर आदमीके होइ छै। हम बुझै छी अहाँके दिलके भावना, और हरेक चीज हम देखायब सब गोटेके, हरेक बात बतायब हिनका सबके बारेमे। बस अहाँ सब एनाहिते प्यार दुलार दैत रहियौ और आगे जुड़ल जुड़ल रहू। के लिखने छै दीपक भाई तुम फ्यूचर में बहुत बड़े डायरेक्टर बनोगे भाई और भोजपुरी को बहुत पीछे छोड़ोगे। जय मिथिला जय मैथिली। बस अहाँ सब आशीर्वाद देबै, आशीर्वाद देने रहियो। एनाहिते बस छोट मोट वीडियो अहाँ सबके लेल बनबै छी, और अहाँ सबके हाथ में छै जीरो और हीरो बनेनाइ। अहाँ सब एनाहिते आगाँ बढ़ाबै में एनाहिते अहाँ सब मदद करू, और जे हमसब बनबै छी ओहि सबमे जे जतऽ जे दिक्कत बुझाइए से जरूर बताउ, ताकि हमसब ओकरा सुधार करू। दीपक दीवाना जी अहाँके चैनल के कथी छै ऑल वीडियो फॉलो करै छी द ब्लॉग। चलू एनाहिते जे छै सब वीडियो अहाँ सब देखबै तब तऽ कतेक मेहनत कऽ कऽ सब कलाकार सब पूरे दिन धूप में बरसात में रहै छथिन जे हम नीक नीक वीडियो अहाँ सब तक पहुँचाबू। अगर एको दिन अगर वीडियो लेट होइ छै तऽ हमरा सबके मनमे जेना हुअ लगै छै कि आइ वीडियो नहि देलियै। जेना भोरके सुति कऽ उठै छै तऽ चाय नहि जेना पियल जाइ छै, तऽ तेनाहिते हमसब चाय के तरह चाय के साथ बिस्कुट जे चाय के आबैया तरह साथ में जे बिस्कुट अबैया तऽ वीडियो भेजै छी बिस्कुट के जकाँ चाय के साथ भिगा कऽ खा अहाँ लिअ। सबके तऽ चाय अपने पास चाय है। पीते पीते ओकर एंजॉय करू। बाबा कुछो नहि बोलै छै, मोन धारण करने छै की बाबा बाबा हैया बाबा छथुन। बाबा बाबा हो बाबा की घसला कपार में। कुछ बोलो हो ने तू। प्रणाम यौ मनसुखा बाबू कनि दू लाइन अहाँ सुना दियौ, एक से दू लाइन अहाँ गाबि दियौ, अपना मुख बिंदु से गाबि दियौ, गाबि दियौ। सुनाइयो सुनाइयो। एक मिनट, एगो और कौन अथी पढ़ि लै छी कमेंट। एक ऐसा वीडियो बनाइए, एक ऐसा वीडियो बनाइए जिसमें ससुराल वाले दहेज को लेकर अपनी बहू को मार देंगे और फिर वो आत्मा बनेंगे और बदला लेगी सबकी। वाह, क्या स्क्रिप्ट है! यानी ससुराल वाला दहेज के लिए अपने उसको मार देंगे और बहू को वो मार देगी। बहू को मार देगा और वो बहू आत्मा बनेगी और उसको आत्मा परेशान- बन के आप सबको परेशान अपने करेगी। ससुराल वाले करेंगे। मत बोलिए, आपके मतलब स्क्रिप्ट में ही डर लग रहा है और लग रहा है मेरे सामने ये आत्मा बन के बैठी है, मुंह में काजल बीजल लगाकर। हाँ, पूरे टीम को हम डीलर वाला वीडियो गजब के लागल, डीलर वाला वीडियो। ओ हो हो, डीलर अपना वाला पिलर गाड़ने छै सबके यौ। पिलर करेले ने। भैया, रसीला म्यूजिक के चाचा करे कथी लिखने छै यौ? गौतम के चुनालाल के को बोलिए, कथी लिखने केलहुँ? कनि एगो गाना गाबि दियौ अहाँ पहिले। हाँ, गाइयो यौ बाबा। जय हाँ, उठै। जयकारा शेरावाली का। बोल साथे दरबार की जय। दुर्गा है मेरी माँ, अम्बे है मेरी माँ। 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 बोलो जय माता दी, जय हो दी। प्यार से बोलो जय माता दी। नारे बोलो जय माता दी। दुर्गा है मेरी माँ, अम्बे है मेरी माँ। दुर्गा है मेरी माँ, अम्बे है मेरी माँ। बोल साथे दरबार की। बस एनाहिते छोट छोट चीज सब दैत रहियौ बीच बीच में। मुखिया वाला और इंदिरा आवास वाला की छलै? मुखिया वाला और इंदिरा आवास वाला एक वीडियो बनाइए वीडियो सर, संतोष शाह जी। जरूर, एनाहिते अपने सब गोटे किछु किछु राय विचार दियौ जे हम सब एहि एहि विषय पर बनाबी। हाँ, कोन और कोन हम सब तरह के पूरा वीडियो बने? पूरा मतलब कोशिश करब कि वएह चीज पर बनाऊ। हाँ, कमेंट में लिखियो जे कोन कोन तरह के अहाँ सभी सबके कलाकारों वीडियो का नीक असली लागल। नाम बताए, राजू श्रीवास्तव पटना से जी। सब कलाकार के हम एक एपिसोड एहन बनायब जाहिमे सब कलाकार के घर, पता, नाम और हर एक चीज, हिनकर जे जानकारी, कहियासँ जुड़ला, कोन तरहके बनेला, एहि तरहक एक वीडियो हम ए एम फिल्म पर जरूर अपलोड करब। और अहाँ सबके मनमे जे भी बात चलैए, सब ओहिमे जे छै से सारा बात पूछल जेतै और अलग अलग वीडियो ओहिमे सब आदमीके रहतै और असलियत, नाम, घर, पता, हर बायोडाटा चीज। सबटा। बायोडाटा, हँ, हिनकर सबके बना कऽ अपने सबके बीच पेश करब हम। खाना खा लेलियै अहाँ सब? नहि सरकार, अखन तक तऽ नहि। एखन नहि खेलहुँ ने सर। अइयो। एखन तऽ अहीं सबके दर्शन के अहाँ आर बैसल छी आ हम जाके झट छिन खाइयो लियै, ई भऽ सकै किनो? शशि कुमार जी, हाय फोफी जी, चुनालाल को एक बार बोलिए। कथी कहै छथिन बोलले यौ? खेल नहि खेलाउ, खेल नहि खेलाउ, खेल नहि खेलाउ, खेलाउ। खुद खेल खेलाइ छै आ दोसर के कहै छै खेल नहि खेलाउ। एक बार बाजियो, एक बार बाजो कनि, एक बाजियो कनि उठि कऽ अहाँ। हाय, खेल नहि खेलाउ, खेल नहि खेलाउ, खेल नहि खेलाउ। यौ। खेल खेलाइ छी अहाँ? कथी कहै छी अहाँके से? ए, कहै नहि है कान। खेल खेलाइ छी गंगा, की कहै यौ? खेल खेलाइ छी दरभंगा मे। हँ। कहै छै। खड़ा छी गंगा दरभंगा मे आ कहै छै। खेल खेलाइ छी दरभंगा मे आ ठाढ़ छी गंगा मे। हँ, एक गोरा, एक गोरा अहीं बजियौ, बजियौ। ठाढ़ छी अहाँ दरभंगा मे आ क्रिया खाइ छी अहाँ गंगा मे। खेल नहि खेलाउ, खेल नहि खेलाउ। हाय। नेपाल वाली भौजी को। लटपटा। कथी? चलू दर्शक बंधु, बहुत देर भऽ गेलै, अहूँ सबके समय लऽ लेलहुँ। अहूँ सब खाना पीना खाउ और एनाहिते हमर सबके चैनल सब बनल रहू। मैं हम बलिया जिला से हैं। के छलखिन हन? हम बलिया जिला से हैं, आपका वीडियो देखते हैं और आप लोग एक भोजपुरी में वीडियो बनाइए। वाह! सबसे पहले आपको प्रणाम, नमस्कार, जो हमारे चैनल से आप जुड़े हैं और ये मिथिला मैथिली को आप इतना प्यार करते हैं, इतना बारीकी से देखते हैं वीडियो को और भोजपुर क्षेत्र में से आप बिलोंग करते हैं, फिर भी मैथिली को इतना प्रेम प्यार देते हैं, इससे बड़ा सौभाग्य की बात क्या होगा हम लोगों के लिए? तो सबसे पहले आपको प्रणाम, नमस्कार। इसी तरह बने रहिए चैनल से। और आप भोजपुर जिला से हैं, भोजपुरी फरमाइश है, तो आपके लिए दो लाइन ज़रूर हम भोजपुरी में गाएंगे। भोजपुरी एगो गाना कनि गाबि दियौ। चुल्हा जी अहीं रही। भोजपुरी मैया के गीत होके मस्त मगन नाच तू छमा छम हाय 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 हे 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 ला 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 हा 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 होके मस्त मगन नाच तू छमा छम होके मस्त मगन हो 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 होके मस्त मगन नाच तू छमा छम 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 बहे पूर्वा पवन जाके कह दे सजन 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 होके मस्त मगन नाच तू छमा छम जाए पूर्वा पवन जा बुला ले सजन देर ना कर तू आजा बलम देर ना कर तू आजा बलम देर ना कर तू आजा बलम ओके मस्त मगन नाच तू छम छम कह दे पूर्वा पवन ले बोला ले सजन होके मस्त मगन नाच तू छमा छम जाए पूर्वा पवन ले बोला ले सजन देर ना कर तू आजा बलम देर ना कर तू आजा बलम देर ना कर तू आजा बलम। अहाँके भोजपुरी जे फरमाइश छलै हम पूरा केलहुँ आओर कियाकि हम भोजपुर बलिया जिलासँ छलहुँ हन आओर हमर सबके मैथिली मिथिला चैनलसँ जुड़लहुँ आओर अहाँ एते हमरा मिथिला मैथिलीसँ प्रेम केलहुँ तऽ अहूँके भोजपुरी दू लाइन सुना देलहुँ। बस टूटल फूटल गायक तऽ हम नहि छी आओर बस अहाँ सबके फरमाइशके लेल किछु हमसब कऽ सकै छी चाहे जतबे होइ। दीपक जी का पगड़ी अच्छा है। ई गमछा छै बिहार के। जब पगड़ी ई गमछा नहि छोड़लहुँ, ई गमछा बहुते काम दै छै, मच्छर के रोमो में काम दै छै, मुंह के पसीना पोछऽ में काम दै छै। धूप में भी हाँ, काम आ डॉस काटि ला तऽ भैंसी के तऽ इएह से रोपि दै धूप छियै। में भी काम देलक कि एकरा जे छै जखन शूटिंग केलहुँ ने तऽ एना कऽ कऽ जे छै से अपन रहलहुँ आ ठंडी में एकरे से गाँती बान्हि लेलहुँ, बुझलियै? अरे के गमछा से एते सारा काम? हाँ, एगो गमछा से एते सारा काम होइ छै तऽ गमछा तऽ अनेरो बिहारी के शान छै कियो जी। एक बिहारी सब पर भारी। हाँ। और जाइत जाइत हमसब चाहै छी कि मिथिला मैथिली के सिर्फ एगो लाइन जे एक छै लाइन, हाँ। से कनि सुना देल जाय। जी जी। सुन गे पगली तोरा बिना, ई कोन गाना ले की लिखलियै? सुन गे पगली तोरा बिना जीवो हम कोना कोना, जागृति कुमारी जी। सुन गे पगली तोरा बिना उठैया गप गप भऽ गेलै। मुरेठा मैथिली में कहै छै जी, मुरेठा कहै छै एकरा, मुरेठा। हाँ हाँ। कनि मुरेठा एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट एगो फोफी जी के अबै छै मुरेठा वाला गाना, कनि केना केना गबै छै कनि गइयो। गाइयो तऽ तऽ, दूगो गाइयो लाइन तऽ। दूगो लाइन गइयो तऽ मुरेठा वाला, ओहिके बाद सुन के पगली वाला गाना। एगो मुरेठा वाला गइयो तऽ। बांधे जब पगड़ी मुरेठा हो हमरा ससुर जी के बेटा हो लागेला बदनवा पहल मनवाए सखी किया हो सखी मन जोगे मिलल पिया मोर किसनवा ए सखी किया हो सखी मन जोगे मिलल पिया मोरे किसनवा ए सखी बांधे जब पगड़ी मुरेठा हो ओहो हमरा ससुर जी के बेटा हो लागेला बदनवा पहल मनवा ए सखी किया हो सखी मन जोगे मिलल पियबा मोरे किसनवा ए सखी किया हो सखी मन जोगे मिलल पियबा मोरे किसनवा ए सखी। वाह। वाह, बहुत कतऽ अच्छा छुपेने छलियै गाना। मुरेठा वाला गाना ये? सर, अहाँ मुरेठा मानली तब तू गाना निकललै। हाँ तऽ ओ जे गाना जे ओ कहलखिन पगली वाला कोन हाँ, है हाँ, सुन के सुनाइयो। पगली तऽ कनि सुनाइयो। हुनकर दूगो के लाइन सुना दियौ, दूगो लाइन। सुनाइयो चुना चुनालाल जी अपन आवाज में अहाँ सुनाउ। हाँ, हाँ। धऽ लेबै अहाँ। ढोरबा जी पकड़ू पकड़ू पकड़ू। हम धऽ लै छी आ फेर पीछे मांगल रहलियै। सब सबके किया धो रहल छियै? सुन गे पगली तोरा हम जिंदगी कोना कोना। सुन के पगली तोरा बिना जीबो हम जिंदगी कोना कोना। जखम तोरा बिना केने रहे वादा, बदल रहे इरादा, हम मर जेबो तोरा बिना। सुन के पगली तोरा बिना जीबो हम जिंदगी कोना कोना। सुन के पगली तोरा बिना जीबो हम जिंदगी कोना कोना। जखम देला सनम गे, खोज लेला तू बलम गे। जखम देला सनम गे, खोज लेला तू बलम गे, अब जीवो हम कोना कोना। केने रहे वादा, बदल रही इरादा, हम मर जेबो तोरा बिना। सुन के पगली तोरा बिना जीबो हम जिंदगी कोना कोना। सुन गे पगली तोरा बिना जीबो हम जिंदगी कोना कोना। जीवो देखियौ, हम बेसुरो बेसुरो में भी, लेकिन कम से कम अहाँ सबके जे जे तार तऽ फरमाइश जोड़ि रहैया, देलियै कनि। फरमाइश रहैया, पूरा करै छी। देखियौ। से बुझाइ छै तऽ कोनो सिंगर छियै जे सूरा लगा कऽ गैते। बहुत अच्छा आवाज है। ललमुनिया जी, अहाँ के मुख से नहीं सुनलक कोनो गीत। नहि, ललमुनिया जी, एक बेर आब जाइत हमरा सबके, आब जाइत जाइत एक बेर जे छै, आब कनि अहाँ सबके देखाबै छी हमर सबके कंपनी के जे डांस। कनि कुर्सी सब हटाबू, ललमुनिया जी के कनि पीछा भऽ जाउ सब आदमी। अरे पीछे हौ। से किया यौ? ललमुनिया जी, कनि खड़ा भऽ जियौ कैमरा भूकंप से। आबै वाला है की? भूकंप अबै वाला छै कि तहलका आबि जब वीडियो भेलै। आब कनि ललमुनिया जी जे डांस करै छथिन ओ देखा दै छी, कियाकि हिनकर डांस के हम फैन छी। कियाकि ई जब डांस करै छथिन तऽ पता लगै छै कि दिल्ली के आगरा आगरा, हाँ, दिल्ली मुंबई आगरा हिला लगै छै। कुतुब मीनार, दिल्ली के कुतुब मीनार। दिल्ली मुंबई आगरा घूमऽ लागै छै। तऽ की मतलब की सोनी जी टॉप लगै छै? मैं गई कमेंट आबऽ लगलै, ओए होए। हाय हाय हाय। सर, आप एक सैड सॉन्ग खेल खेलाइ छी अहाँ सब? जरूर जरूर जरूर, सैड सॉन्ग हेतै। एते बढ़िया माहौल बनल छै, ओहिमे सैड सॉन्ग हेतै यौ सरकार? एखन तऽ मस्ती मस्ती वाला गाना गेतै की? कनि एगो गाना गाबि कऽ कनि एगो अहाँ अपन कनि अथी दियौ। गइयो ने, गइयो ने, गइयो कनि। ए मंगरुआ, ए मंगरुआ, रे हाथ कराई दे रे। तोरा मम्मी के उम्र के। हाय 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 हाय, की कोन बात बोल छियै दादी के? हाय। हम दीवाने हो जाए, एक दूजे में खो जाए। हम दीवाने हो जाए, एक दूजे में खो जाए, सारी दुनिया को भूल के। हाय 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 हाय। हो चलो इश्क लड़ाए, चलो इश्क लड़ाए, चलो इश्क लड़ाए, चलो इश्क लड़ाए। हो हम दीवाने हो जाए, एक दूजे में खो जाए। हम दीवाने हो जाए, एक दूजे में खो जाए, सारी दुनिया को भूल के। चलो इश्क लड़ाए, चलो इश्क लड़ाए, चलो इश्क लड़ाए, चलो इश्क लड़ाए। इश्क लड़ाए, चलो इश्क लड़ाए, चलो इश्क लड़ाए, चलो इश्क लड़ाए। हो मस्ती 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 मस्ती, ओए होए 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 मस्ती। आइ आइ हमरा हमरा बुझाइया, हमर बुझाइया छत के जे हमर प्लास्टर जे कयल छै ने, ओ सब सीमेंट सब दरक गेलै हन और जते सीमेंट सब या ने, ओ सब सीमेंट के पपड़ा उधर उधर के मुंह बाबि देलकै। तते जोर से ने ललमुनिया जी के खुदा देले कि सब पपड़ा उखड़ गेलै प्लास्टर कयल। एक गीत गाइए। तूने मुझे बुलाया शेरावाली मैं आया, मैं आया जोतावाली। ई जरूर गायल जेतै इहो। घर घुसनी देवी गाना सुनाइए, घर घुसनी देवी, घर घुसनी देवी। हैया देखियो, हैया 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 बाबा छथुन, दू दू गो बाबा, बीच में ढोरबा जी छथुन। और कनी आगे। दू दू गो लाइन, चार चार गो लाइन दैत रहियो। फरमाइश करी पर ओनाहिते ओनाहिते घसता। अरे आलुआ ना खेला देवी, सुथानी ना खेला गे, सुथानी ना खेला गे घर घुसनी देवी, तू ता खेला बसिया भात गे घर घुसनी देवी, तू ता खेला बसिया भात गे घर घुसनी देवी। ओझा से देखेला तोरा, जोगिन से देखेला गे, जोगिन से देखेला गे घर घुसनी देवी, तोरा ओझा करतौ सोझा गे घर घुसनी देवी, तोरा ओझा करतौ सोझा गे घर घुसनी देवी, तोरा ओझा करतौ सोझा गे घर घुसनी देवी। हाय बउआ, घर घुसनी देवी। अहाँ सबके हर फरमाइश के पूरा करला बहुत देर भऽ गेल वीडियो में। सिर्फ अहाँ सबके दुआरे एखन तक हम सब जगल छी आ बनल छी कि अब जाय के मोने नहि करै छै। जखने मोन होइ छै एकरा बंद करी, लेकिन तेहन टाइम के कमेंट पता नहीं चले कि टाइम कोन दके निकल तेहन गेलै। कमेंट आबि जाइ छै कि फेर हम सब शुरू भऽ जाइ छी। आब तखन सब बेर बेर कमेंट आबि रहल छै कि लाजो जी के डांस कराओ। देख लियौ, कम से कम 20 गो एलै हन। ललमुनिया जी को डांस कर, बुझियौ सब जे लाजो जी अहाँके आबि रहल यऽ कमेंट। कनि अहूँ दू बेर ठुमका लगा दियौ। सब कलाकार, सब आदमी कनि कनि देखा दियौ एक एक बेर। अरे उनका बदल गई चाल मितुआ, देखो देखो। कनि आ लाजो जी कंठार होइयौ। सभी कलाकार को बहुत धन्यवाद। साइड हो, साइड हो, साइड हो। होल्ड करू, होल्ड करू। हेल्प करू, हेल्प। कनि दियौ, कनि पीछा पीछा पीछा। करू। अकेले अहाँ कहाँ छियै? या छथुन? आ सब स्टेज में से हट जाओ दर्शक बंधु सब सब। लाजो जी जे दोसर म्यूजिक पर डांस करै छथुन। कोन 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 गाना पर में? अहीं कहियौ, अहीं हाँ कहू। हाँ, कहियो। जब चौकिए पीटे के छै तऽ कोन बात छै? कोन एतऽ ढोलक आ नाल छै एतऽ तऽ? ना, उ म्यूजिक पर कॉपीराइट लागि जाए। ओ जे पर कॉपीराइट, रील वीडियो पर नो कॉपीराइट पर दियौ। कनि कनि जे छै से कनि अहाँ गइयो जे छै, दियौ ने एगो झमकौआ दियौ, गाना दियौ एगो, आ ओहि पर मे कनि डांस दुनू गोटे कऽ कऽ। जब लाइव आयल छी तऽ बढ़िआँ तरहसँ आउ ने। आ सब गोटे के हाँ। लाजो जी नो प्रॉब्लम, क्या कर रही हैं Lajo ji? No problem, I is well, I is well, यानी डांस करियो, प्रॉब्लम कथी है? No problem, eyes well, eyes well, eyes well, eyes well. भेल भेल भेल, ज्यादा नहीं बाजू, गीत गाबू न सर। दियौ तऽ सर। गयो गयो कनि हे, एगो हे, लाइन कटि लाइन गेलै। लाइन लाइन कनि दियौ। हे हे लाइन हे दियौ। लाइन कटि गेलै। हे सब दर्शक तऽ उठि जेतै। कनि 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 जे छै से गाना गाना दियौ अहाँ। गाना दियौ न। बाहर बनके झुमका बनाई देबोगे जान तोरा खातिर, कंचा बनाई देबोगे जान तोरा खातिर। हमरा से करके धोखा, हमरा से करके धोखा, नजर में गिर गई। आए हो मेरे जिंदगी में तुम बाहर बनके, आए हो मेरे जिंदगी में तुम बाहर बनके, झुमका बनाई देबोगे जान तोरा खातिर, झुमका बनाई देबोगे जान तोरा खातिर। कनि बढ़िया कनि एक बेर झमका के दियौ, झमका के दियौ। एगो झमकौआ, झमकौआ। मेरी जवानी का निशाना हो गया, मुन्ना गोरा रंग देख के दीवाना हो गया, मुन्ना गोरा रंग देख के दीवाना हो गया। बल्ले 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 बल्ले। मेरी जवानी का निशाना हो गया, मुन्ना गोरा रंग देख के दीवाना हो गया, मुन्ना गोरा रंग देख के दीवाना हो गया। ज्यादा नहीं नचाओ। Love you Chunalal, love you Chunalal, love you Chunalal. बुझियो आ लाजो जी आ छथिन। लाजो जी के लाजो नाम जी भऽ गेलौ। सबसँ पहिले लाजो जी के कमेंट करू। I love you एक बेर कहि दियौ हिनका। I love you. सबसँ पहिले भैया जी एक गीत गाइए ना, तूने मुझे बुलाया शेरा वाली है ये तो। बिगड़ी मेरी बना दे ओ शेरो वाली मैया। वाह वाह। दरस दिखा दे। ओहो हो। ओ मैया जी हो, जय हो, जय हो। मुझको दरस दिखा दे। ओ शेर वाली मैया बिगड़ी मेरी बना दे। ओ शेर वाली मैया बिगड़ी मेरी बना दे। बिगड़ी मेरी बना दे, ओ शेर वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे, ओ शेर वाली मैया। मुझको दरस दिखा दे। ओ मैया जी, अरे मुझको दरस दिखा दे। ओ शेर वाली मैया मुझको दरस दिखा दे। ओ शेर वाली मैया बिगड़ी मेरी बना दे। ओ शेर वाली मैया बिगड़ी मेरी बना दे। ओ शेर वाली मैया बिगड़ी मेरी बना दे। जय माता की। जय माता दी। लव you Chuna, love you. कते लव you करबै यौ? आरो इम्हर छथिन लव you, love you. देखियौ तऽ। मैया जी का गीत गए। सर जी, आप सभी कलाकारों को, लोगों से मुझे एक बार मिलने का मौका, मिलने का दिल करता है। आइए, welcome है आपका और जरूर मिलिए। दीपक जी, हमरो बात पर ध्यान दियो ने। जरूर जरूर। रामलाल, रामलाल राम छियै। हाँ जी, रामलाल राम जी, अहाँके सबसँ पहिले प्रणाम, नमस्कार। प्रणाम। ध्यान तऽ पूरा छै, एते सारा ध्यान तऽ उएह पर छै। यौ। शादी का लड्डू वाला वीडियो देख रहे हैं अभी टीवी पर। शादी के लड्डू वाला, ओ शादी के लड्डू वाला। शादी के लड्डू वाला सोच रहे, शादी का। ओ तऽ पुरना वीडियो। ओ बहुत पुराना सर वीडियो जी, छै। सर जी। फोफी जी, एक बार आप डांस करके दिखाइए ना प्लीज। रामबली मेहता जी, चलिए, अब फोफी जी का बारी है। कोई बात नहीं, इसमें क्या कर देते हैं। अरे छोड़ब ना तहारा के। कने आइए। पूजा जी। गोरिया। कने आओ, कने गुजर जी का एक बार गुजर जी और फोफी जी का डांस देखाई। आओ कने दोनों आदमी। हाँ। ये हमारा ये झमका का। कमरिया, कमरिया करेला पालप। कमरिया, कमरिया, कमरिया करेला पालप लॉलीपॉप लागेलू। कमरिया करेला पालप। चलू, अहाँ सबके फरमाइश पर बहुत हमसब मस्ती के लिए, एते मस्ती हमसब कहियो नहि केने हेबै। आइ हमसब हर तरह के गाना गेलू हन, डांस डांस के सब कलाकार के देखेलू हन, सब कलाकार से गप करेलू हन और आइ काफी भऽ चुकल छै और सब कलाकार सब आब जेथुन, खाना पीना खेथिन, सब आराम करथिन और सुबह फेर नया वीडियो लऽ कऽ अहाँ सबके बीच पेश हेथिन। तऽ दर्शक बंधु, जते गोटे से बात भेल हन ठीक छै और जिनका से नहि बात भेल हन, माफी चाहै छी। अहाँ सब एनाहिते बनल रहू और जे भी मनमे बात रहैए, हमर सबके वीडियोके नीचे कमेंट करू। हमर सबके जतेक भी चैनल छै, अपने सबके तऽ पता ही हैत हमर सबके Maithili drama company Jio Mithila comedy Mithila comedy centre Mithila comedy घर मिथिला कॉमेडी घर एक नया चैनल छै एकरा अपने सब जरूर सब्सक्राइब कऽ लेब कियाकि ओहो पर हमसब बढ़िया बढ़िया ब्लॉगिंग वीडियो बनायब चूनालाल ब्लॉगिंग वीडियो अपने सब सब्सक्राइब केने छी कि नहि केने छी ओकरो कऽ लेब ढोरबा एक्सप्रेस ढोरबा ब्लॉगिंग ई सारा चैनल के अपने सब सब्सक्राइब कऽ लेब ताकि नया नया वीडियो हमसब ओहि पर हमेशा बना बना कऽ दैत रहू तऽ दर्शक बंधु जायके इजाजत दिअ जायके आज्ञा मंगै छी अहाँ सबसँ जायके तऽ नहि मन करैया लेकिन की करबै जाय जाय जे ओ मिथिला के गुणगान एक बेर कऽ दै छियै कऽ दियौ कऽ दियौ कऽ दियौ जे हेतै आए हन सुंदर नहीं कोनो धाम यौ भैया एहन सुंदर नहीं कोनो धाम यौ भैया सबसे पावनी धरती पर मिथिला धाम यौ भैया सबसे पावनी धरती पर मिथिला धाम यौ भैया एहन सुंदर नहीं कोनो गाम यौ भैया एहन सुंदर नहीं कोनो गाम यौ भैया सबसे पावनी धरती पर मिथिला धाम यौ भैया सबसे पावनी धरती पर मिथिला धाम यौ भैया राजा जनक जी के सीता के अंगना यो विद्यापति बन अहाँके बन उगना यौ राजा जनक जी के सीता के अंगना यो विद्यापति आनंद लेला महादेव बन उगना यौ सुगा पढ़ैया वेद पुराण यो भैया यो भैया सुगा पढ़ैया वेद पुराण यो भैया सबसे पावन धरती पर मिथिला धाम यौ भैया सबसे पावन धरती पर मिथिला धाम यौ भैया प्रेम से बाजू दुर्गा मैया की दर्शक बंधु बस एनाहिते प्यार आशीर्वाद देब अहाँ सबके लेल हमसब हमेशा तत्पर रहब हमेशा चैनल के माध्यम से अपने सबके इंटरटेनमेंट कराबैत रहब बस जायके आज्ञा मांगै छी जय मिथिला जय मैथिली।